अहाँ सबसँ आग्रह यऽ जे दुर्वाक्षत मिश्र मिथिलाक्षर चैनल के लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और घंटी के दबेनाइ नहि बिसरबै। जय मिथिलाक्षर। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल, जय मिथिलाक्षर। हम पंडित कौशल किशोर झा दुर्वाक्षत रजिस्टर्ड संस्थाके माध्यमसँ मिशन मिथिलाक्षर अभियान चला रहल छी, जे मात्र 90 दिनमे घर बैसल व्हाट्सएपके माध्यमसँ अहाँ मिथिलाक्षर सीख सकै छी। ताहिके लेल यूट्यूब चैनल पर सब्सक्राइब करू, लाइक करू, प्रतिदिन मिथिलाक्षरके अभ्यास करू। कतहु रहू, कतहु बसू, लेकिन अपन मातृभाषा अपन मिथिलाक्षरके सदिखन प्रचार प्रसार करू। सब भाषा लिखू, पढ़ू, बाजू, लेकिन अपन मायक भाषा मिथिलाक्षर मैथिली बाजू, मैथिली लिखू, मैथिली पढ़ू। जय मिशन मिथिलाक्षर अभियान। नमस्कार। मिथिलाक्षर अभियान के तहत अपनेक लोकनि आउ आइ मिथिलाक्षर के प्रथम चरणक प्रथम दिनक अभ्यास अहाँ सबके बताओल जा रहल अछि। एहिमे किछु टेक्निक छै, ओहि पर ध्यान करबाक अछि। ओहिए टेक्निकसँ मिथिलाक्षरके सम्पूर्ण अभ्यास अपने सबके पूर्ण हैत। आउ मिथिलाक्षर लिखैके प्रथम दिनक प्रथम चरणक प्रथम वर्णक अभ्यास करी। अ लिखनाइ सिखाबै छी। अ अ औरो एगो तरह से लिखल जाइ छै। अ ई भेल अ। आब हमरा लिखबाक छै आ। ई टेक्निक लेलियै, एहिएमे एना केलहुँ, एना केलहुँ, फेर वाइ जकाँ एकरा नीचाँ आनलहुँ, फेर नीचाँसँ एकरा ऊपर लऽ जाके गेलहुँ। फेर एकर दोसर तरीका देखियौ। आ आब हमरा ई लिखबाक छै ई। ई आब हमरा बड़ी ई के मात्रा लिखबाक छै। ई आब हमरा उ लिखबाक छै। उ आ बड़ी उ लिखबाक छै, तऽ उ उ उ। मिथिलाक्षरके लिखैके लेल अ के दू रङ्गक रूप छै, एगो एहनो रङ्गक लिख सकै छी, एगो एहनो रङ्गक लिख सकै छी। तऽ अ आ इ ई उ ऊ, अ क आ क अलग अलग रूप सेहो छै।